इतिहास गवाह है, शहीद मंत्री नहीं भेलै, सांसद नहीं भेलै, शहीद भेलै तऽ कहियो विद्यार्थी भेलै, युवा भेलै। हमसब शहीद हुएके लायक कहियो विद्यार्थी छै। हमर सपना है कि एहि कॉलेजके परिवर्तन होय। एहि कॉलेजके 20-25 साल पहिले जे अवस्था रहै, जे इज्जत रहै, से चाही। ओहिने मनीष यादवके जान दिए पड़तै तऽ मनीष यादव मरि गेलै ओहि दिन, ताहि दिन 10 गो मनीष यादव हैया जन्म लेतै। मनीष यादवके केओ मारि सकतै, मनीष यादवके सोचके केओ नहि मारि सकतै। एक लाख से ऊपर के सामान बिना कोटेशन के कीन के केलकै। ओहिने कते भ्रष्टाचारी है। आब तऽ चरणबद्ध आंदोलन में हमसब उतरबै। नमस्कार, टीवी टुडे ग्राउंड रिपोर्ट में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम रामस्वरूप रामसागर बहुमुखी कैंपस में उपस्थित छी, जे राराबा कैंपस जकरा कहल जाइ छै, आ राराबा कैंपससँ पूरे चिर परिचित छै कैंपस। एहि कैंपसमे अगर देखल जाय तऽ महीनो नहि अगर बीतै छै तऽ हरेक दिन एहिठाम जे छै से नया ड्रामा कही कहऽ पड़तै, किएक तऽ जे एहिठाम किछु ने किछु जे छै से विवाद उत्पन्न होइते रहै छै। विगतोमे भेल छलै आ भखर अखन अपने सब 2-4 दिन पहिने देखैत हेबै सामाजिक सञ्जालमे जे छै से छुआछूतके जे छै से एहिठाम एकटा नया विवाद जे छै से उत्पन्न भेल छै। ओहिके प्रसङ्गमे जे छै से ओना पत्रकार सम्मेलन सेहो भऽ चुकल अछि। एक तरफसँ जे बात रखलखिन हेँ जे हम ओ जे विद्यार्थी नेते सबके अगर बात करी अथवा ओ ककरो उकसाहटमे आबिकऽ जे छै से ओ एहन बड़का डिसीजन लेने छथि जे हमरा एहन कोनो प्रकारके कहियो ओहिठाम विभेदे नहि होइ छै। अगर विभेदके बाद अगर आबै तऽ शिक्षा क्षेत्रमे अगर एहन बात अगर भऽ सकैत अछि, जाहिठाम शिक्षामे सिखायल जाइ छै कि कोनो भी जातिके जे छै से विभेद नहि कयल जाइ छै, हरेक जाति सङ्गे बैसऽ पड़ै छै, हरेक जाति सङ्गे जे छै से एक रङ्गके व्यवहार करऽ पड़ै छै, आ जाहिठाम शिक्षे क्षेत्रमे जे अगर एहन बात अगर उठलैए तऽ ई बहुत बड़का जे छै एकटा प्रश्नवाचक चिन्ह जे छै से अहाँके लागि चुकल छै। तऽ एहिठाम विद्यार्थी नेता सब सङ्गे हमसब सेहो बातचीत करब। ओना प्रयास करब जे हमसब दुनू पक्षके बात आइ समटऽके। अगर हमसब नहि समटऽ सकब दुनू पक्षके बात तऽ आइ एक पक्षीय बात देखाबऽके प्रयास करब, दोसर पक्षके बात दोसर दिन हमसब समटऽके प्रयास करब। एहिठाम एकदम जे छै से सब दिन किछु ने किछु नया विषयपर जे छै से एहिठाम कैम्पस प्रमुख आओर विद्यार्थी नेताके बीचमे जे छै से ताण्डव जे छै से ओ होइते रहैत अछि। अखन सबसँ भयङ्कर अगर ताण्डव करी तऽ सब बात एक दिस ई छुआछूतवला बात जे छै से अखन एक दिस भऽ चुकल छै, किएक तऽ शिक्षा सनके छाँवमे ई जातीय विभेदके बात कहाँसँ एलै? तऽ एहिमे की छै सत्य तऽ एहि विषयमे हमसभ दुनू पक्षके बात करऽके प्रयास करब आ एहिठामके जे अवस्था एखन देखाबी जे एहिसँ कतेक बड़का जे छै से एखन धक्का विद्यार्थी सबमे पड़ि सकै छै से अहाँ सब बुझि सकै छी। आ की नाम भेलै अहाँके? रास बिहारी खतबे। की भेल छै अहाँ संगे घटना, केना भेलै? किछु नहि भेल, पहिले तऽ ठीक ठाके रहै। अपनेके उनके हम जरमे चेम्बरेमे ड्यूटी करियै। किछु दिनके बादमे घरमे बोलाके हमरा सेहो कहलकै कि तो हम कहै छी से कर, नहि तऽ तोहर सब टी ए डी ए काटि देबौ सेहो आ सस्पेंड कऽ देबौ। ठीक है, हम पचा पचा के रखिए। ई के कहलथि ई बात? कैंपस चीफ। कैंपस चीफ, हाँ। तकर बादमे एकरा हम कहली कि सर एना अहाँ केला करै छी, हम कथी कऽ दै छी अहाँके से एना करै छी? तऽ फल्लाँ से तो बजै छै, फल्लाँ से एना करै छै। एहिके रिक्स विक्स तऽ नहि राखैके चाही ओकरा। सब कर्मचारी तऽ हमरा लागे बराबर है, सब हमरा लागे बराबर है। हम केओ हमरा से, हम छोट स्तरके कर्मचारी छी, कोइ हमरा से पानि माँगि सकै, किनको हम पिया सकै छी। तऽ साला ई छोट जाइ छै, खतबे मुसर जाइ, खतबे ततमा जाय कहिके हमरा कहि देलक। ओहि दिनसँ आरो हम के सब छलै ओहिठाम जखन से अहाँके कहल? अकेले रही, हमरा कहुओ कहने तऽ अकेले बोलाके। अतेक दिनसँ पहिने अहाँके नहि कहै छलै? नहि। अहाँ हाथके पानि पीबै छलै? पीबै छलै। आ तकर अचानक अहाँके कहलकै? हँ, अचानक कहलकै। ई ओहन ओहि तरीकासँ कोनो बात एकटा होइ छै जे आदमीके व्यवहारमे कखनो जे एकटा प्रश्न प्रोफेस होते छै तऽ उएह जाने ने, हम किया नहि गेलियै। एहिसँ पहिने कोनो प्रकारके एहन हँ डटनाइ छलै तऽ डटनाइ नहि, अचानक ओहि दिन मात्रे कहलकै अहाँके? ई कहलकै जे अहाँ मतलब गारि पढ़लकै, अहाँ संगे दुर्व्यवहार जे छै से केने छै? हँ, घरोमे बोलाके आ हुआ। लेकिन ई चीज जेनाकि अतेक दिनसँ अहाँ सबके रिलेशन मतलब बेटर छलै, नीक छलै, बहुत नीक छलै। तऽ एहिठाम सबगोटा अहाँके कोनो जे कार्यालय छै ओहि जगह पर जाउ, शिक्षा सनके क्षेत्रमे नहि बुझाइ जाति पातिके बारेमे सिखायल जाइ छै कि विभेद नहि करबाक, लेकिन अहाँ सङ्गे होनाइ ई चीज जातिवाद भेदभाव छथि हुनकामे। ओ कहै छै जे अहाँ सब अहाँ बहकावामे आबि कऽ जे छै से एना करै छै। हुनका भेदभाव जाति मामला छथि। जेना विपिने रायके हम ओहि दिन पानि पिया देलै आओर रिक्शा बोकि लेलकै, तो एकरा लकेला गेलै, अहूसँ आरो झपार खूब देलक हमरा। चलू, हाँ, बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमरा सबके बीचमे राराबा कैंपसके सभापति छथि मनीष यादव जी, हुनका सङ्गे सेहो बातचीत करब। की छै अखन जे एहिठाम भऽ रहल छै, ओहिमे की जानकारी छै अहाँके, आ किया भऽ रहल छै राराबा कैंपसमे बारम्बार विवाद? सबसँ पहिने धन्यवाद कहऽ चाहै छी हम टी वी टुडेके कि अपने आबिकऽ ई खबर जे अभी राराबोमे जे घटना हइ जे समाजके देखबऽके लेल अपने सब आ की सत्य तथ्य हइ, एहि बहुत अभिभावक सबके बच्चा सब पढ़ै हइ, ओहो सब ई घटना देखै कि सत्य हइ। काल्हि भेलै राराबो नीक रहतै तऽ सबके बाल बच्चा सब नीकसँ पढ़तै, नहि रहतै नीक तऽ अन्य प्राइवेट कॉलेज सब भी तै नहि जेतै। तऽ अभीके ई कैम्पस दोसर दिसन मोड़ ले रहल हइ। पहिलका की छलै, जाहि समयमे 2079 सालमे सोबीके हम एडमिशन भरना लेली, 2074 सालमे 74 सालमे भरना लेली, ताहि समयमे एकदम अलपत्र अवस्था नहि रहै। तऽ नियमित कैम्पस प्रमुखके रूपमे वीरेन्द्र यादव चलबै कैम्पस, ताहिके कुछ दिन बाद यह कैम्पस प्रमुखके रूपमे प्रदीप प्रसाद शाह हमर सबके निवर्तमान कैम्पस प्रमुख अभी हइ, ओ आबिकऽ निरन्तर रूपसँ विद्यार्थी सबसँ संवाद होइ चाहे विद्यार्थी नेता सबसँ संवाद होइ, एकदम अपन भाई जी का होइ, भतीजा जी का होइ, बेटा जी का होइ, ट्रीट करे एज एगो कैम्पस प्रमुख भनेको ओ एहन संवेदनशील पद है जे सब कोइके समेट कऽ अगाड़ी बढ़तै, अगाड़ी बढ़तै केना कऽ ई शैक्षिक वातावरणमे ई परिवर्तन होतै। राराबो राराबो कतहु टूटि रहल हइ, ओ केना कऽ उठतै, ओहि उठन कतहु मनीष यादवके सहयोग चाही, तऽ मनीष यादव केना कऽ मनीष यादवके रिझेबै, जेना अन्य सङ्गठनके भी एहिमे प्रतिनिधियो सब हइ, ओकरा सबके केना रिझा कऽ केना हम नीक करबै, कैलाकि नीक पक्ष नहि तऽ सब आदमी खुशीसँ रहतै। अहाँ कॉलेजके नीक करऽ चाहै छी तऽ सब आदमी अहाँके साथ आओर सहयोगमे रहत। अगर अहाँके नीक करऽ चाहै छी तऽ की प्रदीप प्रसाद शाह अगर जे नीक करऽ चाहलकै तऽ ओकरा बादमे कहाँ एते विवाद भेलै? मने छै जेना बारम्बार जे छै से एहिठाम विवाद होइ छै राराबा कैंपस से पहिलेके तुलनामे अगर अखन देखल जाय तऽ बहुत ज्यादा जे छै से कैंपसके बदनामी होनाइ एकटा मात्रे एहि जनकपुरे धामके नहि, ई ठामसँ बहुत आदमी पढ़ि लिख कऽ बाहर गेल छै आ ई समग्र अगर एकटा कहबै तऽ मध्य प्रदेशके लेल एकटा ई बहुत खराब एकटा मैसेज छै। बारम्बार एहि विवादमे एहि सबके जेना बारम्बार अथी होइ छै जे हस्तक्षेप अहाँ सब करै छी, अखनो जे छै कतहु ने कतहु जाकऽ अगर इंटरनल रूपसँ अगर देखल जाय तऽ अहाँ सबपर ब्लेम अबै छै, एहिमे की कहऽ चाहबै? देखियौ, सबसँ पहिने हम अपनेके ई बात कहब जे अपने जे प्रश्न पुछलियै ने, हमर सबके हस्तक्षेप कैला यह देखियौ, ई विद्या यह जा माता जानकीके नगरीमे शिक्षाके सबसँ बड़का धरोहरके रूपमे एगो राराबो कॉलेजके लेल जाइ हइ, आ मध्य प्रदेशमे एगो ठाकुर रामके आ एगो राराबोके लेल जाइ शिक्षाके सबसँ बड़का धरोहरके रूपमे। ई अगर धरोहरके केओ ध्वस्त करऽ चाहतै तऽ ओ कैंपस प्रमुख बसंत लाल कौन रहो या अन्य कैंपस प्रमुख रहै, विगतमे भी यह कैंपस प्रमुखके कालो मसो भेल है, इतिहास बोकने है। अगर जे विद्यार्थीके भविष्यसँ केओ खेलवाड़ करतै तऽ ओ दिन सब नहि बिसरऽके लागि हम बसंत सरके आग्रह करऽ चाहै छी अपना टी वी के मा टी वी टुडेके माध्यमसँ कि अइअ राराबो कॉलेजमे सब मतलब वर्गके बच्चा सब अइए पढ़ऽ अभी, केओ दलित समुदायके रहै, केकरो पास पैसा नहि रहै, छात्रवृत्ति नहि रहै। अहाँके एगो बात हम कहऽ चाहै छी, एम बी एस मे जे पढ़ाइ होइ हइ, अभी एम बी एस ने एगो स्कॉलरशिप नहि दिया हइ, जबकि संघीय शिक्षा एन के टी यू के हरेक कैंपसमे जाकऽ देखबै एम बी एस ने स्कॉलरशिप मिलै, एम ए पोलिटिकल साइंस ने स्कॉलरशिप मिलै विद्यार्थीके। जेना अभी बी बी ए ने मात्रे मिल रहल हइ, B S C C S I T नहि मिल रहल हइ, बी बी एस ने भी मिलना चाही छात्रवृत्ति। ओ सब हमसब विगतमे आन्दोलन कऽ कऽ छात्रवृत्ति ने जे विद्यार्थी योग्य रहती तकरा पढ़ऽ पड़लै से कयने छी, लेकिन जे विद्यार्थी मानिकऽ चलू जेहनदार हइ कि ओ अपन पढ़ाइ अपन जीवन अपन अमूल्य जीवन पढ़ाइ नहि लगेलकै, तऽ की ओ स्कॉलर पाबऽके अथी योग्य नहि हइ? ओकरा स्कॉलरशिपसँ वञ्चित करऽ चाही। केना कऽ कहबै कैंपस प्रमुख कैंपसके नीक करऽ चाही जे अगर सब प्रमुख कैंपस प्रमुख जे छै से एके नाशके एहिठाम मतलब भऽ गेलै, सब मतलब कहबै तऽ भ्रष्टाचारी वला छै आबि गेल। देखियौ। एहि सब विगतोमे बहुत एहिठाम प्रमुख संगे देखियौ। वएह चीज अखने अहाँ कहलियै। सबसँ पहिने अहाँ सबके एगो बात अवगत करबऽ चाहै छी। जाहि समयमे मधेश आन्दोलन 2062 सालमे जे 2060 सालमे जे आन्दोलन भेल है, ताहि समयसँ ई राराबो के स्तर गिरलै, कैलाकि मधेसी पहाड़ी ने मतभेद भेलै, मधेशसँ पहाड़ी सब चलि गेलै, मतलब बर्दिवाससँ ओन्हर मधेसी सब रहऽ लगलै, एके समय एके समुदायके लोक रहऽ लगलै, मिक्स कल्चर नहि रहलै। ताहिके कारणसँ ओतेक मतलब योग्य, आब मानिकऽ चलू एहि पहाड़ी समुदायके लोकसब रहितै तऽ हमसब आरो टैलेंट रहितियै ने। आब मानिकऽ चलू हमरा सबके अभी मैथिली बाजऽ बढ़िआँसँ होइए, नेपाली बाजऽ नहि, किनकि हमर सबके त्रुटि रहै हइ, से तऽ सबके अवगत होइत। अगर कैम्पस प्रमुखके कैम्पस नीक बनबऽके हइ तऽ देखियौ अभी ई लाइब्रेरीके बला विषय हइ, ओ प्रदीप प्रसाद साह आओर स्वभी सभापति हमसब मिलकऽ ओहिके सब फर्नीचर तैयार कयलियै। जे जे कम्प्यूटर जे किनायल हइ ओहि आर्थिक वर्ष, एहिसँ पहिनके आर्थिक वर्षमे बिना कोटेशनसँ, जबकि त्रिवी नेमके हइ, 1 लाखसँ ऊपरके सामान अहाँ किनबै तऽ कोटेशन करियौ। 1 लाखसँ ऊपरके सामान बिना कोटेशनके कीन कऽ केलकै, ओहिमे कते भ्रष्टाचारी हइ। आब तऽ चरणबद्ध आन्दोलनमे हमसब उतरबै कि एहिके जे हमर सबके माता पिता, एहिके कथी जनकपुर के सब गार्जियन सब जे पैसा जे तीरी है राराबोके नीक बनबऽके लागी, अगर ओकर पैसाके दुरुपयोग होती ने तऽ कैंपस प्रमुख आइ घर ने बैस कऽ जे साइन करी ने तऽ घर ने जाकऽ ओकर घर घेराव करि सकै छै। आ एस पी साहेब ओकरा सुरक्षाके लागी दूगो पी ओ सो जे देने है तानाशाही करऽके लागी, तऽ एस पी साहेबके भी हम कहऽ चाहै छी अपने मीडियासँ कि अपन गतिविधि सुधारि लिअ, नहि तहन अहाँके भी अथी जिला प्रहरी हमसब घेराव करब, चाहे ओहिने 2-4 आदमी शहीद किला नहीं होतै, परिवर्तन आयल है शहीद होतै, ओहिने मनीष यादवके जान दिए पड़तै। तऽ मनीष यादव मरि गेलै ओहि दिन, ताहि दिन 10 गो मनीष यादव अइया जन्म लेतै। मनीष यादवके केओ मारि सकतै, मनीष यादवके सोचके केओ नहि मारि सकतै, से अहाँ सबके अवगत होइत पड़त। बहुत बहुत धन्यवाद देव। अखन एकदम जे कही तऽ अखनके जे अवस्था छै ओ कतहु ने कतहु जाकऽ जे छै से एहिसँ बेसी जादा विकराल भऽ सकै, लेकिन समयमे जे छै कोनो चीज सुधरनाइ बहुत जादा जरूरी छै। किछु एहिठाम विद्यार्थी नेता सब छथि, हुनको सबसँ हमसब बातचीत करब। गौतम जी, केना ई विवाद भेल छै, अहाँ सबके केना जानकारी छै? विवाद कतहु नहि, जहियासँ रराबा कॉलेजमे चीफ सर एलियै तहियासँ विवाद कर्मचारी कर्मचारीके, विद्यार्थी कर्मचारीके, हर फाँटवलाके विवाद अबिते आयल है। 4-5 महीनासँ कॉलेज चीफ आयल छै, 4-5 महीना हमरा 5-10 टा एहन लफड़ा भऽ गेलै जे लफड़ा नहि हुअ चाही। एहिसँ पहिनहु अगर देखल जाय तऽ विगतोमे तऽ कोनो एहिठाम जे छै से कैंपस प्रमुख रहल नहि छै, सब चलि चलि गेल छै, किछु ने किछु प्रॉब्लम जे छै से अहू एम्हरोसँ भऽ सकैए। प्रॉब्लम कतहु नहि, देखियौ कॉलेज चीफ है ने एगो तानाशाही तरीकामे चलि रहल है, ई अपना आपके देखाबै है हम की छी, आ ई भीतर तरीकासँ दोसर चीज है। दोसर बात, कॉलेज चीफ कमतीमे 6 बजे भोरसँ लऽ कऽ 6 बजे साँझ तक कॉलेजमे रह पड़ी, लेकिन कॉलेज चीफ एहिमे नहि रही, आधा घंटा लागि अभी परीक्षा सकाम बैठ रहे तब घर चलि जाइ। एहि पिरड़िया मैदानमे ओकर घर छै। हमरा सबके पास इहो वीडियो है कि ओकर पी ए ओकर असिस्टेंट ओते फैलले है, एकरा घरे जाइ साइन करबी। भऽ सकै जे एहिठाम सब दिन विवाद होइ छै, अखन जाहि तरीकासँ किछु ने किछु एहिठाम विगतमे सेहो भऽ चुकल छलै, विवादके कारणसँ से भऽ सकै छै गाँव घरसँ काज करैत तहन माहौल नहि बनैत इहो भऽ सकै। एहन बात माहौल नहि है तऽ अहाँ राजीनामा दियौ, अहाँ असक्षम छी तऽ राजीनामा दऽ दियौ। ई मात्रे एहन छै, एहिसँ पहिनहु तऽ जे छलै प्रमुख सङ्गे हुनको पर जे बारम्बार लालछना लगै छलै। लालछना लगै छलै तऽ कमतीमे कॉलेजमे विद्यार्थी सब सङ्गे बैठ कऽ वार्ता तऽ करै छलै ने, ई कुछो नहि करी, ककरो भावे नहीं दी, एकलो शासन राणा शासन जी का सेम तानाशाही करे है, जाति पाति करे है, दलित के देखऽ नहीं चाहे है। दोसर बात की है, एहि देखिए बोर्डो पर लिखे ले लापता कैंपस प्रमुख, इहो एकरा उठ हटबऽके हिम्मत नहीं, कैला लापता है तऽ लापता है। दोसर बात, ई 8-10 आदमी के जॉब लेने है, अपन आदमी के खुला रूप में कथू नहीं कऽ कऽ नहीं सूचना निकाल कऽ नहीं कथू कऽ कऽ 8 पर आदमी पर 1-1 लाख रुपया लऽ कऽ 8 आदमी के जॉब देने है, बहाना लगबे है इंटर्नशिप। प्रमाण अहाँके लगमे किछु हेतै, भऽ सकै जे जानकारी हेतै, प्रमाण है छै? जी प्रमाण छै, कैला अपने आदमी केला देलकै यऽ, कमतीमे सूचना निकालतै कि नहि। ठीक है इंटर्नशिप तऽ जे कॉलेजके विद्यार्थी पढ़तै एहि कॉलेजमे इंटर्नशिप नहि कऽ सकै, एकरा लागि बाहर कोनो कॉलेजमे जेतै, कोइ बैंकमे जेतै, दोसर अन्यमे जाकऽ इंटर्नशिप कर सकी। दोसर बात, अहूँ सब सब कोइ जन भी इंटर्नशिप करतै तऽ एकर भत्ता 100 रुपैआ रोज नाश्ताके है, एहिके ओकर सैलरी नहि, लेकिन एहि लऽ कऽ 800 के रोज सैलरी पर है, 800 के इंटू 30 करू 24,000 के महीना पर ई 8 आदमीके रखने छै। अहाँ सबके बारम्बार अहीं सबके फेस किया बारम्बार जे कतहु ने कतहु अहूँ सबके एहिमे नाम अबै छै जे गौतम होइ, अन्य आओर आदमी सब होइ, चाहे एहिठामके अखन वर्तमान जे सभापति छथिन हुनको नाम अबै छै, बारम्बार अहीं सबके नाम ओहि बीचमे किया मिल रहल छै? हमसब भ्रष्टाचारके विरुद्ध सब दिन आवाज उठेबै, कॉलेजके परिवर्तनके लागि हमरा आरके जानो चलि जेतै, बदनामी करू जे करू, लेकिन हमसब लड़ते रहबै। एहन रहते नहि लड़ती ने, भागि जेती ने। हुनका सबके कहब छै जे हम हुनका सबके बेनिफिट छै, ओ सब एहिसँ किछु बेनिफिट रखने छथिन, ओहि दुआरे हम किछु नीक करऽके प्रयास करै छी, तऽ एहिठाम विरोध होइ छै। की छै, कते सत्यता छै बात? देखियौ, कॉलेजमे सबसँ पहिले बात, कॉलेजमे दुइयो गो चीज हुअ चाही, पढ़ाइ की एग्जाम। राजनीति हुई नहीं पड़ले। अहाँ एग्जाम टाइट करऽसँ पहिले क्लास टाइट करू ने, पढ़ाइ टाइट करू ने। केहन चाहै छी अहाँ सब जे रड़ाबा कैंपस रहै? आइसँ 20 साल 25 साल पहिले कतौके अधिकृत है, कतौके सी डी ओ है, एहि मध्य प्रदेशमे के 8 जिलामे से सब एहि कॉलेजसँ पढ़ने, लेकिन अभी एहि कॉलेजके 18,000 विद्यार्थी है, 8 से लोकसभा नाम निकालि नहीं सकी। कैला नहीं निकालि सकी? कुछ नहीं कुछ तऽ कारण होते ने। ई जे छुआछूत वाला बात एलियै, ई छुआछूत वाला बातमे सत्यता अहाँके लागि रहल अइ जे ई सही छै? किएक तऽ शिक्षा सनके ठाउँ पर ई चीज एते दिनसँ नहि भऽ कऽ ई पहिल बेर एहन चीज सुनऽमे एलै। आ नहि की तोरा जाले तक ई हेपने नहि रहतै तऽ एकर जकरा हेपने एकर वीडियो से हमरा सबके पास है, सार्वजनिक केला करब। ई कानल है, कानल है व्यक्ति, कान है औरत, मर्द नहीं कने है। जब मर्द कनले एकरा दिल में चोट लागल तऽ मात्र कनल होती मर्द। ई व्यक्ति कानल है। औरत तऽ सब दिन कनै छै। औरत तऽ सब दिन करी, मर्द तऽ नहि कनी ने। ई मर्द भऽ कऽ कानल छै, एते दुख भेल, एते पीड़ित भेल है। दोसर बात, दलित है, दलित के आब नहि हेप सकै छी ने। ई जब राणा शासन नहीं ने जे दलित है जो खेतमे करगा। तब अहाँ सबके की छै, की कहब एहिमे, की करबै अहाँ सब? कुछो नहि। हमरा आरके जहियासँ ई कॉलेज एलियै, कॉलेज चीफ एलै, जहियासँ विवाद होइते, हमरा आरके कॉलेज राजीनामा दू, इएह सक्षम है मांग छै, मांग छै। दोसर, छुआछूत दलितके अपनाइ बन्द करू। तेसर, अपन मनमानी तरीकासँ जे 8 आदमीके जॉब लगेने, अगर जॉब खारिज हुए पड़लै, खुला रूपमे जॉबके सूचना निकालो, 2 गो दलितके धरो, 2 गो अपाङ्गके धरो, 2 गो जे टैलेंट विद्यार्थी एकरा धरू। एहि कॉलेजके चीफ ने डॉक्टर, एकर नाम छै डॉक्टर बसंत लाल कर्ण, एगो प्रतिष्ठावला नाम है, डी आर जुड़ल है, जे इज्जतेके लागि नहि सोचतै से कोनो इंसान है? एकरा कालो मौसू भऽ गेलै, ताहिके बावजूदो ई कॉलेजमे रहिते आयल कैला? पैसाके लोभसँ, लालचसँ, भ्रष्टाचार करऽके लागि। दोसर बात, ई फाट देखियौ, जे व्यक्ति एकरा गाड़ी पछाड़ी करै है से मात्र साक्षी बनल है। ई प्रक्रिया मिलाके साक्षी सेहो नहि बनल है। दोसर बात, फाट परिवर्तन केलकै, बहुत नीक बात है। हमरा आरके सपने रहै, इच्छे रहै कि 6 महीनामे फाट चेंज हुअ चाही, कैला फाटे मेन भ्रष्टाचार होइ छै। तऽ की 2-3 आदमी अहाँके जे विपक्षमे बोलि देल तकरे फाट चेंज करबै कि सबके फाट चेंज करबै? ई प्रक्रिया लगबऽ पड़लै कि 6-6 महीनाके बाद हर फाट चेंज करऽ पड़लै। तेसर बात, ई 2 गो विद्याके मन्दिरमे ई 2-2 गो पुलिस पिस्टल लऽ कऽ 24 घंटा, 24 घंटा नहि, 18 घंटा चीफके घरे जाइ, घरेसँ लऽ कऽ अबियै, ई कतहु न्याय है? एक जिला प्रशासन कार्यालयके प्रमुख सी डी ओ साहब ले एगो बॉडीगार्ड है, एस पी साहब ले एगो बॉडीगार्ड है, लेकिन अपन कॉलेज चीफ भ्रष्टाचार नुकाबऽके लागि ने 2-2 गो बॉडीगार्ड लोग घूमी। गौतम जी, जखन जे आदमीके हत्या कऽ देल जाइ छै आ जब तक ओकरा लगमे ओ वास्तवमे हत्यारा रहै छै, ओकरा लगमे प्रमाण रहै छै, तब तक ओ जे छै से नीके रहै छै, ओकरा हत्यारा नहि कहल जाइ छै। बिना प्रमाणके आधार पर भऽ सकै छै हुनका ई हेतै, हुनका जानके सुरक्षा नहि हेतै, देने हेतै। ठीक है, आइयो इहे चीफ बनलै कॉलेजमे, कैसे पहिले तऽ चीफ आयल छै? एहि एक डॉक्टर बसंत लाल कर चीफ बनि कऽ नहि आयल, बहुत चीफ आयल गेलै। कि दोसर अहाँ इतिहास पता लगा लू, दोसर कोनो चीफ बॉडीगार्ड लगा पिस्टन सहित घुमित होतै तऽ कहू हम सब राजनीति छोड़ि देबै। एहि लए परीक्षा होइ छै ने, तऽ परीक्षा होइ छै तऽ कॉलेजके जे कर्मचारी है ई गार्डमे बैठतै कि रिटायर भेल एकर अगुआ पछुआ जे करी से एग्जाममे बैठतै, से कहू। एहि लए एग्जाम चलै छै ने, तऽ परीक्षा शाखामे ने जे एकर रिटायर भऽ कर्मचारी छै, जकरा आँखिओ नहि सुझाइ छै, से सब गार्ड बैठी, लेकिन अपन डरावा कॉलेज कर्मचारीके गार्डमे नहि बैठती, कैला? एकर अफंत नहि। एहि लए निकले हर चीजमे अफंते खोजी। दोसर बात, सबसँ बड़का बात, ई राजनीति कहि रहलै जाति पातिके, ऊँच नीचके, दलितके, हम सब ई बर्दाश्त कहियो नहि करबै। हमरा इहो पता है कि डॉक्टर बसंत लाल कर्णके संरक्षण के करे। हम ओकरो से ड्राइव ड्राइव वाला छियै से बसंत लाल कर्ण से कथी डरेबै हमसब? दोसर बात, इतिहास गवाह है, शहीद मंत्री नहि भेलै, सांसद नहि भेलै। शहीद भेलै तऽ कहियो विद्यार्थी भेलै, युवा भेलै। हमसब शहीद हुएके लागि कहियो विद्यार्थी छै। हमर सपना है कि एहि कॉलेजके परिवर्तन होइ। एहि कॉलेजके 20-25 साल पहिले जे अवस्था रहै, जे इज्जत रहै, से चाही। हम ई चाहै छी, हम कतहु जाइ तऽ ककरो कही हम रड़ाबा कॉलेजमे पढ़ै छी तऽ हमरा कोइ इज्जत करै, हमरा देखै कोइ हँसै नहि। रड़ाबामे पढ़ै छी हम, एहि मान सम्मानके लागि आन्दोलन करै छी, करिते रहबै। की नाम छै? हमर नाम देवेंद्र कुमार यादव भेल, पूर्व सोबी सदस्य एहि राराबा कैंपसके आओर लोकतांत्रिक विद्यार्थी संघ से हम बिलोंग करै छी। आइ जे हमसब विज्ञप्ति बुझेलियै कैंपस सी डी ओ कार्यालय आओर कथीके विज्ञप्ति बुझलियै? विज्ञप्ति छलैए जे विभिन्न किसिमके माँग सब छलैए, जे हम जाहिमे छलैए कि हमरा सबके जे अभी तक जे एकटा विद्यार्थीके जेनाकि एहि हम पॉइंटली पॉइंटली सब चीज कहि दै छी। जेनाकि एकटा विद्यार्थीके छै, अपाङ्ग विद्यार्थी छै, ओकरा त्रिभुवन विश्वविद्यालय अपाङ्ग कहिके घोषणा एकटा चिट्ठी बनाकऽ ई कैंपसमे देने छै। ओ अपाङ्गवला चिट्ठी लऽ कऽ ई कैंपसमे अयलै, ओ अयलै कैंपस प्रमुख लग गेलै से सर हमरा तोक लगा दिअ, से एहि बाबत किछु आर्थिक सहयोग भेटै छै ओहि विद्यार्थीके, छात्रवृत्ति भेटै छै। तऽ की करलकै कैंपस प्रमुख, ओकरा कहलकै से नहि भेटतौ तोरा छात्रवृत्ति से कहिके कहलकै। तऽ अपना गार्जियनके बोला, गार्जियन ओकर गेलै, गार्जियनो अयलै, ओ गार्जियनोके बात नहि सुनलकै, ओकरा एके बार हेपिके पठा देलकै। ओ विद्यार्थी अभी तक बौआइते छै, प्रमाण छै हमरा पासमे। दोसर बात भऽ गेलै सी एस I T के विद्यार्थी सब जे प्रैक्टिकलमे उपस्थित होइ छै, मगर ओकरा की छै, एकटा राजनीतिक दोषके कारण ओहि विद्यार्थी सबके की करै छै, आब कोनो जे विभिन्न किसिमके राजनीति करऽवला व्यक्ति सब छै एहिमे, आब छै एकटा इकाइ अध्यक्षमे छै जेना सुशांत यादव छै, ओ की करने छै, प्रैक्टिकलमे उपस्थित छै, ओकरा की करने छै कि 0 मार्क दऽ कऽ प्रैक्टिकलमे पठा देने छै। तेनाहिते दोसर बात भऽ गेलै एकटा जे संवेदनशील हमरा अहाँके परीक्षा कहाइ छै, ओ परीक्षा की करै छै, एकटा कर्मचारी छै एहि जगह, ओ कर्मचारी परीक्षा शाखामे ताला मारि कऽ चलि गेल छै। कैम्प एम बी एस के परीक्षा 4 दिन पहिले शुरू भेल छलैए, ओहिमे की करलकै तऽ ओ एकटा कर्मचारीके कारणसँ ओ परीक्षा 40 मिनट लेट भेलै, कैलाकि ओ ताला मारि गेलै आ ओ कैम्पसके आसे पासे छै, उस कैम्पसके जे कहबै एकटा दहिना हाथ आ खुट्टा टाँग सएह छै, तऽ ओ कैम्पस प्रमुख ओकरा पर नहि कार्रवाइ कऽ कऽ एके बाजी अनसुना कऽ देलकै। हमरा पर करलियै सर से अहाँ सब पर कार्रवाइ करै छी, अगर परीक्षा अगर एहन संवेदनशील परीक्षा जब से होइ छै तऽ ओहिमे अहाँ 40 मिनट 50 मिनट एकटा लेट भऽ जाइ छै, कर्मचारी पर अहाँ आइ तक कार्रवाइ नहि करलियै। कैंपस प्रमुखके एहि जे हम 9 गतेसँ हमसब आन्दोलन शुरू करने रहली, 9 गतेके एकटा विज्ञप्ति बुझेली, 9 गतेके कैंपस प्रमुख नहि सुनलक, कहलकै सर अर्को दिन ठीक है, अर्को दिन कहली साहब होइ काम भऽ जाइ छै। अहाँ जे विज्ञप्ति बुझाबऽ गेलियै तऽ अहाँके की आश्वासन भेटलै, की कहलकै? क्या ओहि लए जिला प्रशासन कार्यालय कहलकै से हम सी डी ओ कार्यालयसँ सी डी ओ कार्यालय आओर ई कथी कहै छै एस पी कार्यालय दुनू कहलकै हमसब बैठिकऽ एहि विषयमे आ कैंपस प्रमुखके बोलाकऽ एहि विषयमे हमसब छलफल करबै, छलफल केलाके बाद अहाँ सबके हम निर्णय देबै से बात कहिकऽ हमसब इहो सब कहि देलियै कि हमरा कमसँ कम नहि बेसी तऽ 24 घण्टाके भीतरीमे ई निर्णय भेलै। तब निर्णय नहि भेल तऽ की करबै अहाँ सब? निर्णय नहि भेलै तऽ हम विद्यार्थी सब लागले छी आओर अगाड़ी हमर जे अपन सोचसँ होइ, हमसब जे हिसाबसँ होइ, नियम कानूनके आधारपर होइ, हमसब अगाड़ी बढ़बै। अहाँ सबके आन्दोलनसँ, अहाँ सबके विरोधसँ विद्यार्थी पर नहि बुझाइ जे असर पड़ै छै द्वंद्व, आपसी द्वंद्वके कारण अहाँ सबके? हमसब आपसी द्वंद्वे नहि छै, हमसब पूरा संगठन मिलके काम करलियै। आइ 8 गो संगठन छै राराबा कैंपसमे, ओ टोटल संगठन एक रूप भऽ कऽ एकटा विचार राखि कऽ एकटा विज्ञप्ति लऽ कऽ आ बुझेलियै। हमरा सबमे एको रत्ती आपसी द्वंद्व किछो नहि छै। कैंपस प्रमुख कहै छै अपना तानाशाही प्रवृत्तिसँ एके बार पूरा लड़ाबऽ चाहलकै हमरा सबमे, आओर हमसब नहि लड़ऽ चाहै छी, हमसब एक रूप भऽ कऽ अगाड़ी बढ़ि रहल छी। बहुत बहुत धन्यवाद। तहिना हमसब जे छै से जे आरोप लगेने छथिन जे हमरा सङ्गे गलत व्यवहार कही जात जातिके लऽ कऽ जे छै से हमरा सङ्गे व्यवहार भेल अछि, तऽ हुनका सङ्गे बातचीत हमसब केलहुँ आ एहिठाम विद्यार्थी नेता सबसँ सेहो बातचीत केलहुँ। हुनका सबके विभिन्न प्रकारके माँग छनि, विभिन्न प्रकारके आरोप लगा रहल छथिन जे एहि कैंपसके जे छै से जे कैंपस प्रमुख छथिन बसंत लाल कर्ण, जे हुनके मिलोमितोमे ई कैंपस बर्बाद भऽ रहल छै। एहिसँ पहिनहुँ जे हमसब नहि टिकऽ देने छियै जे कोनो भी कैंपस प्रमुख अगर गलत काज केने छै, भ्रष्टाचारी केने छै, तऽ हिनको जे छै से अगर ओहि तरीकासँ करत तऽ हमसब जे छै से नहि अथी करब, आ अगर बेसी अगर नहि अगर राजीनामा देलथि तऽ हमसब चरणबद्ध आन्दोलनमे जायब। तऽ एहिठामके अवस्था जे छै से एखन एकदम तानाशाही जे छै से भऽ चुकल छै। काल्हिके डेटमे ईसब आन्दोलनो कऽ सकै छै, जखने विद्यार्थी भड़कै छै तऽ बहुत चीज होइ छै। तऽ हमसब एक पक्षीय बात राखऽके प्रयास केलहुँ हेँ एखन, किएक तऽ जे हमरा सबके एहिठाम कैंपस प्रमुख नहि छथि, तऽ हुनकर बात जे छै से हमसब काल्हि अथवा दोसर दिन राखऽके प्रयास करब। आ हिनका सबके जे छै से ई शिक्षा सनके क्षेत्र छै, संवेदनशील ठाँव छै, एहि क्षेत्रके जे छै जल्दीसँ समस्याके समाधान होइ, किएक तऽ काल्हि जाकऽ जे छै से बहुत बड़का एकटा एहिठाम जे विवाद अगर भेलै, कोनो भी अगर चीज भेलै, तऽ ओ बहुत जादा जे छै विद्यार्थी सबके भविष्यसँ खेलवाड़ भऽ सकै, किएक तऽ एहिमे 1-2 हजार विद्यार्थी नहि, कएओ हजार विद्यार्थी जे छै से एहिमे छै। आ विद्यार्थी बहुत सपना देखऽ जे छै से एहिठाम अबै छै, लेकिन देखल जाय तऽ एहिठाम जे विवाद दिनों दिन बढ़लाके कारणसँ विद्यार्थियो सबके शिक्षामे पढ़ाइ लिखाइमे असर पड़ै छै। ताहिमे सम्बन्धित निकायके ध्यान आकर्षण होइ। नमस्कार।